मैं नहीं पीती ऐसी पानी। कहाँ से पानी लाकर मुझे रख दिए मेरे सामने? हाँ, सरोजनी जी, अरे ई अपना कल पर से आनलिए हन पानि। अरे 10 बमा चला के ठंडा पानि आनलिए। अरे बढ़िया मिठास। कल का पानी, चापे कल का पानी मैं नहीं पीती। मैं पीती हूँ तब बिस्लरी पानी। बिस्लरी? हाँ। बुझियो, बिस्लरी जिसको गांव फिल्टर घर में किया- कतऽ से मिलते? जिसको फिल्टर किया रहता है। ओ अरे फिल्टर हमर क्या? बाप दादा कॉले के पानी पिए है, हम वो पिए छियै। बुढ़वा किया बीच में बुढ़ा बात कौन है? हो गई। तू चुपा ना, तू चुपा ना। जब बैसा बुढ़ा ना। कौन बकबक कर रहा है? आ, हमरे बाबू है, हमरे बाबू। कैसे बोलती जी? है, ओ, बूढ़ ऐसे सूढ़ बोलती है ना, जाती है? पुरनका आदमी सुनू है। ना, हमर ससुर के बजे के आदत है, ओकर बात के रोक नहीं मानब, ओना ही बजे छै। ऐसे बोलती है? हाँ, एना ही बजे सब दिन। छोड़ू खाली ई सब बात। कहलहुँ कि हमर घर दुआरि देख लियौ। आउ। हाँ, चलू। ओ, आपका घर। ए, ई जे देखै छियै, ओ। ई चूल्हा जे देखै छियै, एतै हमर खाना बनै है, देखै छियै? ओ, अहाँके ननद इएह पर खाना बनबै। ऐसे काले काले चूल्हे पे तुम लोग खाना बनाते हो? हाँ। और वही खाना खाते हो? हाँ तऽ। छी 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 भौजी, छी, छी, कैसे खा पाते कहलहुँ हो? कि से ई पर जे खाना बनै है, ई पर के खाना जे खेबै तऽ एते टेस्टी लगत कुछ सही कहिए बात। के ना। बहुत टेस्ट, बहुत टेस्ट। आ गैस आलू पर का सोयाबीन के खाना तरकारियो तऽ बनै गैस छै। बनै है, बुझलियै आ भौजी? देखियौ, आइयो। ओ हो हो, अरे रहने दो रे, मुझे नहीं देखना ऐसे बदबूदार खाना, मुझे नहीं भौजी, एक देखना। बार देख ऐसे लिया। चूल्हे पे कैसे खाना बनाते हो तुम लोग? कैसे खाते हो? अरे बनाना ही है खाना तो गैस पे बनाओ, जैसे कि ऐसे बटन टिपे, तुरंत से बन गया। गैस कते महंगा है से नहि बुझै अरे छियै। महंगा होगा तुम्हारे लिए, बड्ड गांव में महंगा रहते हो है। ना, गांव में रहते जते हो। के गैस भरेबै ओते के क्या कुंटल जरना लऽ लेबै। हाँ। तऽ बढ़िया से 2 महीना सही खेबै। बात कि कहै खाना भौजी बना- हमर घर वाला। जिस पे चूल्हा पे खाना बनाओ तो बर्तन भी काला हो जाता है, हाथ मुंह भी काला हो जाएगा। बात करते हो। काला किया हेतै? अरे तुरते धोइ दै छियै ना, ताहि दुआरे। खाइ, ई सब छोड़ू। चल एम्हर भौजी, घर देखू। अरे, घर देखियौ, आइयौ, एम्हर आइयौ। क्या है? ई जे बिस्तर देखै छियै, एहि पर हमर बाबू सुतै है। इस बिस्तर पे? हाँ। तुम्हारा डैड? हाँ, हमर बाबू। ओ गॉड! आ एम्हर देखियौ। इतना गंदा बिस्तर पे तुम्हारा डैड सोता है? गंदा कहाँ है? ए कते एको साफ रत्ती नहि सुथरा गंदा है है। भौजी बिस्तर, देखै छियै? देखै देखो तो छियै? देखो, देखो तो कैसा है। नहीं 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 नहीं, कुछ नहीं है। ए, और- दू बेर झाड़ि दै छियै साँझ छी, के। छी, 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 छी। साँझ के 2 बेर झाड़ि देलहुँ तऽ नीक भऽ गेल। भौजी, हमर घर देखू आ। ई देहात गाँव है तें ऐसे है घर द्वार। अरे की करबै, गरीब दुखिया के घर है भौजी। भौजी, एहि पर बैसू, बैसू। गरीब दुखिया के घर है। एहि पर बैठू। अरे मुझे नहीं बैठना, रुको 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 रुको, मुझे नहीं बैठना। एहिठना हम दुनू प्राणी रहै छियै, मतलब अहाँके नन्दोसी आ ननद दुनू गोरा एतै रहै इस छियै। बेड पर हाँ, में? इएह बेड पर हम सब सुतै छी। ओ गॉड, मुझे तो देख देख के हंसी आ रही है। बाबूजी, टीवी देखे ना, टीवी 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 देखिए, टीवी देखिए। कौन टीवी है? ई। ओ ब्लैक एंड व्हाइट। हाँ हाँ, अखन सादे पुराने टीवी। जमाना का टीवी। हाँ। पुराना जमाना का, इतना बड़ा पिछवाड़ा होता है उसका। और ये इंसान के रहने वाली घर है या भैंसों की तबेला? बुझा। हाँ। एहिमे भैंस किया रहते? मुझे तो भैंस ऐसा के लिए लग रहा है। बथानी अलग है ना। भैंसे की तबेला है ये। नहीं, इसमें नहीं। इंसान रहता है? बिना पंखा, पंखा भी नहीं लगा है। पंखा है ना, हाथ वाला पंखा है। अरे डलावे वाला। हाथ वाले पंखे की क्या बात करती है ननद जी? हाँ, मेरे रूम में तो एसी लगा हुआ है, एसी, और ऐसा बेड, ऐसा बेड पे छी, हम लोग तो कुत्ते को भी नहीं देंगे बैठने के लिए ऐसा बेड। बुझा, यानी कि हम कुत्ता छियै? मेरे रूम में इतना, जितना बड़ा तुम्हारा रूम है उतना बड़ा बेड है मेरे रूम में। बुझा। हाँ। अरे है तो है। और वो भी ओ, नहीं सिल्वर तो- कलर का। ओ नहीं- और वैसे देखो, जितना बड़ा तुम्हारा टीवी है ना, उतना बड़ा मेरा फोन रहता है, लैपटॉप, वो आईपैड। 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 बुझी। सुनू ने, रहैत हैत। कहली है। कि और टीवी इतना बड़ा एलसीडी लगा है पूरा दीवार पे ना, कि तुम देख के तुम भी उसमें आ जाओगे। अरे ओ नहीं तो साला साहब कतार में भौजी कमाइ खाली छथुन ना। बैसू ने, आराम करू ना। अरे आराम, ए जी सुनिए ना। आय। हाँ, मुझे नहीं रहना ऐसे गंवारों के घर में, चलिए चलते हैं अपने घर। बुझी। जाओ ना। अहाँ अरे। की कहि रहल छी? खाना मैं पीना खा यहाँ- लिअ। मैं यहाँ खाना? हाँ। वो महका हुआ खाना, कीड़ा वाला खाना मुझसे नहीं खाती जा, खानी जाती। देखू देखू भौजी, हे अरे चुप ओन रहो। के नहीं दूसरे लोग, ओन के नहीं दूसरे। उस काले चूल्हे पे के खाना मैं खाऊंगी, बदबूदार खाना मुझसे नहीं खाया जाएगा। मेम साहब के बेटी, मेम साहब, मेम नीम नहीं बनू, हम यहाँ चूल्हा पर के खा के हट्टा कट्टा भेल छियै। अपना जुबान ना अपने पास रख। बे? मेरे सामने मुंह मत खोल। खबरदार, कथी के लिए आँय, ई कोन चाइल अहाँके हमरा बाबू के धक्का मारि देलियै अहाँ? डैड होगा तुम्हारा। हाय। मुझे क्या मतलब? बेसी एटीट्यूड भऽ गेल अहाँके, बेसी एटीट्यूड। हाँ। अरे बाजै छी। ये कथी है अहाँके ये? आ तुम काहे अहाँके बोलते हो? कुछो या बड़का एलसीडी है या बड़का घर है या अहाँके बड़का बेड है या तऽ हम मांगि लेलहुँ। अरे जब कहाँ भेल की दऽ दै छियै हम? नहीं था औकात तो काहे बुलाए हमको अपने घर? है, हाँ? फट, ऐसे कुर्सी फट। पर बैठता है? अरे बैठने अहाँ लायक सन के है। आदमी के बजाब हम। हमारे यहाँ स्पंज वाला कुर्सी रहता है, स्पंज वाला, जो कि बैठते हैं लोग तो इतना अंदर चले जाते हैं। हाँ, इतना अंदर चल जाते हैं। हाँ? बड़का एकरा बाबूजी स्पंज बस वाला है करू कुर्सी। बहुत अपमान के लिए हमर घर वाला के हमर सबके बुझलिए ना। अहाँ के अरे या अपमान। शीशे महल है या गद्दे पर सुतै छी या एलसीडी देखै छी त अहाँ के अपना लेल है, हमरा लेल नहीं है। हम सब गरीब छी ना, मैं- त हमरा लेल इएह शीश महल छियै, मैं तुम बुझलिए लोगों ना। का- मैं तुम लोगों का अपमान किए यानी कि बेइज्जती? ऐसे तुम लोगों के पास इज्जत ही क्या है जो मैं बेइज्जत करूं? है होय कथी नहीं इज्जत की या नमान की हुज्जत कथी करै नहीं छी? भले गरीब छी लेकिन इज्जतदार छी। इज्जतदार? हाँ ये ना की इनका बुझै के छी मतलब अहाँ? लग रहा है? ए इज्जतदार भौजी, है। ए, जुबान संभाल के बोलो, चलो, हमरा घर निकलो वाला हमरा। के। बहुत से लोग देखिए, बहुत से लोग हैं। निकलो निकलो अहाँ। अरे काहे निकले? काहे निकले? अरे एक मिनट, एक मिनट, है छोड़ा बाबू। एक मिनट, वो हमरा समझाबे अरे बाबू। हमरा समझाबे है बहुत हमरा अंगना से निकल, हमरा अंगना से हट। ई की कर रहल छै भौजी? अरे काहे ऐसे मत आओ यहाँ पर, मत जाओ। ऐसे गंवार के घर में आओ, यहाँ से। तोरा संतान मेरे घर में ना कभी आना भी नहीं। अरे कभी तोरा नहीं घर में के आना देतौ? घर पर। तू हमरा ओतऽ नहीं आ। अरे ऐसे ऐसे घर में- सागा भाती बांध। ठीक छै, ऐसे बंद कर घर में दी। तो मेरा कुतिया भी नहीं आएगा, कुत्ते भी नहीं आएंगे। बात। और इंसान के रहने के लायक है ही नहीं है। चलो यहाँ से जी। रुपैया पैसा है त खाय अहाँ के के लेल है। उपाय हेबे नहीं है। हमरा आ सबके दूसरे लेल ले नहीं, आबै समझलिए है। ना। थूकते हैं तुम्हारे घर पर, थूकते हैं, कभी नहीं अरे आएंगे। थूकते हैं तुम्हारे सूरत पर। थू, क्या बात करती है? छोड़ दियौ ना। क्या चीज में कमी है मेरा? आय? बौआ क्या चीज में कमी रे है? चुनालाल रे, पर पाहुन छलै, कुटुम छलै, कथी लए एना कहि एते बेइज्जती करके नहीं देखलखिन? जा धा ओहन स्वभावे छलै ओकर तऽ की कहतै, नहि बेइज्जती करबाक छै। कथी हो कथी अपना देबै? दूरा पे केओ आबै छै तऽ अपना से बेइज्जती करै छियै। अरे देखलक ने सम्मान करैत करैत आय, पानि देलहुँ पियै लए, पानि नहि पीलक, फेंक देलक तब दूसलक। आय, चूल्हा पर कहलियै खाना बनबै छी तब तब दूसलक, घर देखलहुँ तब दूसि देलक। आय, की हो हमसब कुत्ता बानर छी से हमरा दूसि के जायत? अच्छा छोड़ वहाँ बात कहावत में करी। छै जेहन खाए ओन ओहन रहे मन। अरे ओ जेहन देश में रहै छै ओहन देश के तऽ अपना बापो के रे कहि दै है, जानलियै ने, मायो के गे कहि दै छोड़ू है। हटाओ, हमरा भौजी के की पास कहबै, नहीं जेहन दिमाग संस्कार छलै तऽ तब ओहन ने बात अहाँके केलकै। बेइज्जती कैलक। अगर वएह माथा रहैत रहत अहाँके बेइज्जती नहीं करत। खबरदार, आज तारीख के बाद तू नहिरा नहीं जा सकै छै। नहीं जेबै बुझलक नहिरा। नहि? जी अहाँ हमरा कहै भनबै छियै। के नहीं जाओ हन, जो एतऽ से जो अपन काम काज करो बाबू, जा काम काज करो। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, आँय केहन हमर सारा सरोजनी छलै, बुझियौ तऽ। आइयो एलियै कुटुम्ब बनिके तऽ कुटुम्ब जकाँ नहि रहबै कि एते अपमान करबै अहाँ? आँय ननद ननदोसीके एते अपमान करबै, एते बेइज्जती करबै? अरे बेइज्जतियोके एगो सीमा होइ छै, आ हदसँ ज्यादा अहाँ बेइज्जती करबै ओ कहियो बर्दाश्त कऽ सकैए अहाँके? कहियो नहि बर्दाश्त करत ओ। आँय कहै नहि कान बिल देसी मुर्गी बिलैती बोल। आँय ई कोन चालि यौ? अरे भले अहाँ कतारमे रहै छी, बम्बइमे रहै छी, दिल्लीमे रहै छी, कतहु रहै छी, आँय की ओहने अहाँ अथी रूल खोजबै जहाँ तहाँ ओहने देश खोजबै? अरे कहै नहि जेहन देश तेहन भेष पकड़ै पड़ै हइ। आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती हमर सार सरोजनी केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे ककरो ओतऽ जाइ छी अतिथि बनिके तऽ ओकरा सम्मान दियौ, अपमान नहि कखनो करियौ। तऽ एहन